कथी के आक्रोश छै? पुलवामा में अहाँके हिंदू सबके नाम पूछि कऽ, धर्म पूछि कऽ, कलमा पढ़ा कऽ जे हत्या कयल गेल रहै, ताहि दुआरे जे छै से अहाँके एहिठाम जनकपुरमे मिथिला जे शान्तिके भूमि छै, एहिठाम जे छै शान्ति, प्रेम, सद्भाव, भाईचारा एहिठामके जे छै ई छै। ताहिठाम अहाँके नेपालोके जे छै एकटा आदमी सुदीप न्यौपानेके हत्या कऽ देल गेल रहै, तऽ नेपालीके हत्या कयल छै ओ न्याय पबै। और आतंककारी जे छै, जे आतंककारीके पृष्ठ पोषण करै छै पाकिस्तान या ओकर सेना प्रमुख, तकरा जे छै अहाँके कार्रवाई होइ। अभी के समय में हम सब मानव छी, मतलब जात कीट के मारनाइ या हिंदू मुस्लिम कह के मारनाइ, एहिसे पहले 6 दिन पहले कोनो देश हिंदू मुस्लिम कह के एगो भाषण दै छै आ फेर 6 दिन के बाद जे घटना होइ छै, ऐसे लगै छै जे कहीं ना कहीं पाकिस्तान के हाथ है। तो हम सब हिंदू मुस्लिम करे लागी नहीं कर रहल छी। आतंकवाद जे है ओकर खत्म होए, ओकर निर्मूल होए। और नेपाल सरकार से भी हम इहे आग्रह करै छी, अगर भारत के आतंकवाद में लड़े के है तो ओहिमे नेपाल सरकार आतंकवाद के विरुद्ध के लड़ाई में हमरो नेपाल ओकर साथ दे। उ नरसंहार है, उ नरसंहार के एगो इहे न कतौ मुस्लिम कंट्री छै ओकरा भी एकर विरोध करे के पड़तै। ऐसे ई सारा सर अहाँ देखैत होबै, ओ लगे बहुत मीडिया में समाचार में ई सब देखले होबै कि ओतऽ अहाँके ई चीज देखामे देलै कि ओकर धर्म पूछिके अहाँ कोन धर्म छी से छी, कतऽ से छी। अगर कि धर्म से नहीं खाली भारत के प्रति ओकर आक्रमण रहतियै तो नेपाली जे मरल छै सुधीर नौपाने तो जरूर कह लेतै अहाँके हमर प्राण जा लेतै, हम कहबै ने जे हम वीरगंज के छी, हम फलना लग के छी। घटना नहीं होय। आइ आइ हमर संदीप दाई गेलै भारत, काल्हि के दिन में हम सब जब हमरा सब पर बात होते तो हमरा सब पर बात नहीं आबऽ चाही, दोसर थर्ड पर्सन पर नहीं बात आबऽ चाही। हमर सबके रहि गेलै बात नेपाल सरकार के, हमरा सबके लागी नेपाल सरकार कुछो नहीं कर रहल, ताहि दुआरे हम सब आंगन में बैठल छी। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबर में अपने के स्वागत करै छी। दर्शक बिन, जेनाकि बीतल दिन में कश्मीर के पहलगाम में जे आतंकवादी सब हमला केने छलैया, ओहिमे भारत के 26 गोटे आ नेपाल के 1 गोटे के हत्या कऽ देलकै आतंकवादी सब, जाहिमे हिंदू धर्म पूछि कऽ कलमा पढ़ा कऽ मारि देल गेलैए। आब आतंकवादीके नहि धर्म होइ छै नहि जाति होइ छै, ओहिके बावजूद एहि तरीकासँ हत्या कयल गेल छै, गोली मारि देलकै ओकरा सबके। ओहिके लऽ कऽ एखन नेपाल भारतमे देख रहल छियै विरोध प्रदर्शन निकलि रहल छै। ओहि क्रममे एखन हमसब जनकपुर धामके गोपाल धर्मशालामे छी, जाहिठमन देख रहल छी अपने सब एहिठमन निकलि रहल छै विरोध सभा, लोकसब जा रहल छथिन, निकालि रहल छथिन जे जे एहि विमत घटना भेलैए जाहिमे जे निर्दोष सब छै ओकरा सबके हत्या कऽ देल गेलैए। ओहिके लऽ कऽ एहिठमन देख सकै छियै महिला पुरुष सब एकजुट भऽ कऽ जे समाजमे जे गतिविधि सब भऽ रहल छै ओहिके लऽ कऽ आवाज उठा रहल छथिन। सब एतऽ जा रहल छथिन विरोध प्रदर्शनमे। एहिके बाद श्रद्धांजलि सेहो देल जेतै जनक मन्दिरमे। एहि घटनाके बाद खाली भारत आ नेपाले नहि, देश भरि अखन झकझोरायल अछि, सब अखन दुखी भऽ रहल छथि, किएक तऽ आब एहन घटना भेलै जाहिमे ओतेक आदमीके मारि देल गेलैए। ओहिके बादसँ भारत सरकार बहुत रङ्गके एक्शनो लेने छथिन। सिन्धु नदीके जे सिन्धु नदीके पानि जे जाइ छलै ओहिके बाद ओ खारिज कऽ देलखिन। ओहिके बाद पाकिस्तानी कूटनीतिक नियोग सेना सबमे सँ कतेक वापसी लऽ लेलखिन। 55टा छलै जाहिमेसँ 30टा वापस लऽ लेने, 25टा वापस लऽ लेने छथिन, 30टा छै। ओहिके बाद अनेको रङ्गके जे हुनकर सबके प्रयास छै भारत सरकारके अपन देशके बचाबैके लेल, ओ चीज कऽ रहल छथिन। ओहिके लऽ कऽ नेपालोके एखन किछु हुए, किएक तऽ नेपालोके जनता मरल छै ओहिठाम। ओहिके लऽ कऽ एतुका जे स्थानीयवासी सब छथि नेपालके विभिन्न ठाउँमे सँ सब आंदोलन कऽ रहल छथि, सब मोर्चा निकालि रहल छथि। ओहि क्रममे हमसब छी, अपने सब देखबे केलहुँ हँ। ताहि क्रममे हमसब जे एतुका लोकसब जे एहिमे सहभागी भेल छथिन हुनका सबसँ सेहो बातचीत करब। आब हमरा सबके संगमे एहिठाम विभा ठाकुर जी छथि, संगे संजय यादव जी छथि, हुनकासँ बातचीत करै छी कि आखिर की उद्देश्य रहल छै एकर। पहिने तऽ अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। की कारण छै अपने सब ई मोर्चा निकालि रहल छियै? अभी कश्मीरमे जे ई हमला जे भेलैए, आतंकवादी हमला, बहुत निंदनीय है। एकर जते भर्त्सना करी उ कम है। ओहिमे एगो नेपालोके है। अभी के समय में हम सब मानव छी, मतलब जात कीटके मारनाइ या हिन्दू मुस्लिम कह के मारनाइ। आ एहिसँ पहिले 6 दिन पहिले कोनो देश हिन्दू मुस्लिम कहि के एगो भाषण दै छै आ फेर 6 दिन के बाद जे घटना होइ छै, एहिसँ लगै छै जे कहीं ना कहीं पाकिस्तानके हाथ है। तो हम सब हिन्दू मुस्लिम करे लागी नहीं कर रहल छी। आतंकवाद जे है ओकर खत्म होए, ओकर निर्मूल होए। और नेपाल सरकार से भी हम इहे आग्रह करै छी, अगर भारत के आतंकवाद में लड़े के है तो ओहिमे नेपाल सरकार आतंकवाद के विरुद्ध के लड़ाई में हमरो नेपाल ओकर साथ दे, इहे कह के हम यहाँ पर आइ सब विरोध सभा के आयोजना कैले छी, जाहिमे नेपाल भारत खुला सीमा समूह आ संजय चौधरी स्मृति प्रतिष्ठान पर ई काम कर रहल है, ओहिमे हम सब आयल छी। अच्छा, ई घटना के बाद केहन प्रभाव पड़ल छलै? एना छै ई जे वास्तवमे देखै छी विभाजी बहुत चीज अहाँके क्लियर कर देलथिन, लेकिन वास्तवमे ई जे लड़ाई हमनी के जे मोर्चा छै मानवताके पक्षमे छै, हमनी के इंसानियतके पक्षमे छै। अहाँ जे 22 अप्रैल के भारत के जे जम्मू कश्मीरमे जे पहलगाममे जे देखलियै ओ नरसंहार है। ओ नरसंहार के एगो इहे न कतौ मुस्लिम कंट्री छै ओकरा भी एकर विरोध करैके पड़तै। एसे ई सारा सर अहाँ देखैत होबै, ओ लगे बहुत मीडियामे समाचारमे ई सब देखले होबै कि ओतऽ अहाँके ई चीज देखामे देलै कि ओकर धर्म पूछिके अहाँ कोन धर्म छियै से छी, कतऽ से छियै। अगर कि धर्म से नहि खाली भारतके प्रति ओकर आक्रमण रहतियै तऽ नेपाली जे मरल छै सुधीर नौपाने तऽ ओ जरूर कह लेतै अहाँके हमर प्राण जा लेतै, हम कहबै ने जे हम वीरगंजके छी, हम फल्लाँ लगके छी, हमराके बकस दियौ, हम नेपाली छी कहलाके बावजूद भी ओकराके मरले छै। तऽ कहीं ने कहीं धर्म पक्षके मरनाइ इतिहासमे ई पहली बार भेल छै आ एकर एकदम निंदनीय कार्य के घोर भर्त्सना करै छी। और ई पूरे पाकिस्तान के जे मुनीर जे ओकर आर्मी चीफ है ओकर स्टेटमेंट देखू, ओकर काम छै। ऐसे पाकिस्तान दुनिया में टेररिस्ट कंट्री के रूप में आज के दिन में स्टेट के रूप में है। और ऐसे आई हमनी जे नेपाल में कार्यक्रम कर रहल छी, भारत में अयोध्या जी देखै छी, जनकपुर में सीता माता के मंदिर छै, बिहान सीता मंदिर के प्रांगण के अगाड़ी एहन घटना नहीं घटते, उ चीज़ के लेल नेपाल सरकार के पहिल रूप से तैयार होए के पड़तै। बिहान घटना घटला के बाद में नहीं, इससे पहले अहाँ देखले हैं मुंबई से जे काठमांडू आए वाला प्लेन अपहरण भेलै उ नेपाल के भूमि से भेल छै। ऐसे बहुत पहले घटना सभी नेपाल के भूमि से भेल छै। ऐसे ई कार्यक्रम के मार्फत से अहाँ के लोकप्रिय मीडिया के मार्फत से नेपाल सरकार से हमनी के जोरदार मांग छै कि तुरंत आतंकवादी पर एक्शन लेवे के चाही। आतंकवाद के साथ साथ यदि भारत ओकरा पर कार्रवाई करे तो उनका साथ रहे के चाही। उससे पहले नेपाल में तुरंत ऐसा एक्टिविटीज न होके कह के इस सारा एक्टिविटीज के मास्टरमाइंड पाकिस्तान एम्बेसी से संचालित होइ छै। ऐसे नेपाल में से पाकिस्तान एम्बेसी तुरंत बंद करे के चाही। यही रूप से हमनी ई सबके लेल अगाड़ी बढ़ाबै छी। अच्छा, एहिमे देखबै तऽ खास कऽ के हिन्दू सधर्म पूछि कऽ हिन्दुएके मारल गेल छै, ओहि विषयमे की कहबै? इहे के तो दुख है अभी के समय में। मान लू हिंदू मुस्लिम, जहाँ हम सब, हम तमलोपा पार्टी से छी, जहाँ हम सब कहै छी हिंदू मुस्लिम भाईचारा के नाता रखले छी, यहाँ अगर आतंकवादी के कोनो धर्म ना जाति नहीं होइ छै, वो अगर सबके मारले रहते तो हमरा सबके दुख नहीं होत, लेकिन हिंदू आ मुस्लिम छुटिया के मारनाइ एकर हमरा काफ़ी दुख है। हम सब एगो राजनीतिक पार्टी से छी, एहन चीज न एहि देश में हो न कोनो देश में हो। आतंकवादी के न धर्म होइ छै न जाति होइ छै, आ जाति के छुटिया के जतै तो सरकार तो जे करतै तऽ करतै, लेकिन हमहूँ सब एकर कड़ा प्रति मतलब कड़ा प्रतिवाद करबै। ओहिके लागी पाकिस्तान तैयार रहो। हम तऽ देश के नाम कीट कऽ के कहै छी, अगर ई हिंदू मुस्लिम के लड़ाई छेड़तै तऽ हमसब कदापि एकरा सहन नहि करबै। नेपाल सरकारों के विरुद्ध अगर हमरा सबके जाय पड़तै तऽ हमसब भारत के साथ देबै एहि लड़ाई में। अच्छा, एहिमे नेपाल सरकार के तेहन कोनो प्रतिक्रिया? अभी तक ले जे नेपाल सरकार के प्रतिक्रिया होए के चाही, तुरंत के तुरंत जो एक्शन होए के चाही एक्शन दिखाई नहीं दिले। नेपाल सरकार भी हमरा कहीं ना कहीं दिखाई दैए कि वेट में छै कि हमरो देश में आतंकवादी पाकिस्तान से आवे, हमरा देश में घटना घटावे तब हम पाकिस्तान पर कोनो बैन लगाओ। इससे पहले भी हम अहाँके कहलिए तुरंत नेपाल सरकार के कैबिनेट बैठक बैठ के पाकिस्तान एम्बेसी के यहाँ से जाए के सूचना जारी करे के चाही। ऐसे जब तक ले नेपाल सरकार ये चीज़ पर कड़ा एक्शन नहीं करे छै, आई भारत में घटले बिहान अहाँके नेपाल के कोनो भूमि में नहीं घटते, काठमांडू के पशुपतिनाथ के भूमि में नहीं घटते, जनकपुर के जानकी मंदिर के भूमि में नहीं घटते, यहाँ के विश्व शांति के अहाँ के भूमि गौतम बुद्ध के कहल जाइ छै लुम्बिनी में नहीं घटते, एकर कोन गारंटी छै? ऐसे नेपाल सरकार अभी मौन छै, एकदम ही गलत बात छै। नेपाल सरकार के आइ ई जेना अहाँ देखैत हम इराक में घटना घटलै, नेपाल सरकार के तुरंत एक्शन न आयला के बावजूद देखै छी कि ओकरा बाद फेर दोसरा देशमे अहाँके पाकिस्तानमे घटना घटलै। तऽ ई बारम्बार कतहि न कतहि आतंकवाद जौन चीज जुड़ल छै पाकिस्तान से, इराक से, तुर्किस्तान से, ये सबसे जुड़े के अर्थ है कि कहीं ना कहीं चीज दिखाई दै छै, क्लियर है, साफ है जे हिंदू के टारगेट करके करल जा रहल छै। हमनी कोनो धर्म के विरोध न करै छी, लेकिन यदि ओ धर्म के हरेक गतिविधि में आतंकवादी से जुड़ल छै तो धर्म के एम्बेसी के यहाँ बंद करे के चाही। ई नेपाल सरकार से हमनी के जोरदार मांग छै। अच्छा, अखन जे भारत सरकार जे एक्शन लेने छथिन ओहिके विषय में की कहबै, केहन लागि रहल है? बिल्कुल सही निर्णय लेले भारत। हमरा मने तो कार्रवाई शुरुओ कऽ देबेके चाही। आतंकवाद पर कोनो समझौता नहीं, आतंकवाद से लड़े के लागी, खत्म करे के लागी अगर एहन एहन ठोस निर्णय होय तकर हम स्वागत करै छी। अच्छा, एखन अपने सबके की की शेड्यूल छै, की की करबाक छै? हम सब जनक चौक पर जायब, यहाँ से जुलूस लेके जनक चौक पर जाके श्रद्धांजलि सभा करब, इहे होत, ओकरा बाद हम सब घर जायब। अच्छा, एकर उद्देश्य की छै, की लगे एहिसँ कोनो प्रभाव पड़तै? केना छै देखू, अहाँ देखलो हन कि इंसानियत के पक्ष में एगो दिया जले वाला भी वो पूरे संसार के आतंकवादी के जला सकै छै कि। तो ई जनकपुर से आज जे देखै छी यहाँ हजारों के संख्या में जे जुलूस निकलते, ए से कहीं ना कहीं नेपाल सरकार के ई लगतै कि नेपाल सरकार लेट छी, हमनी जनता हमर जागल छै आतंकवाद के विरोध में, नेपाल सरकार के मनोबल हाई होते और नेपाल सरकार के जागरूक के लेल इहुए न एक यहाँ हमनी के आइ यहाँ कार्यक्रम छै बीरगंज में होते, काठमांडू में 2 दिन 3 दिन पहले देखली। देश के हरेक कोना कब्जा में नेपाल सरकार के जब तक ले कैबिनेट से बैठ के कोनो निर्णय न आते आतंकवादी के विरोध में ठोस, तब तक ले हमनी के ऐसन ऐसन कार्यक्रम अहाँ देखैत रहब। आब हमरा सबके संगमे किछु गोटे आरो छथि, जाहिमे सँ संजय सिंह आ उमेश जी छथि, हुनका सबसँ सेहो बातचीत करब एहि विषयमे। की कहऽ चाहबै एहि घटना प्रति? खास करके आइ के जे कार्यक्रम छै, हमर सबके पड़ोसी मित्र राष्ट्र जिनके जाहिठाम से हमर सबके भारत से हमर सबके खून के सम्बन्ध है, जेना हम तो कही तऽ हमर ममहरो भारत, हमर ससुरालो भारत, ओहिठाम जे खास करके आतंकवादी के द्वारा जे एकटा निर्मम हत्या भेलैए, जे हमर सबके नेपालके भी एकटा हमर सबके नागरिकके हत्या कयल गेलैए नेपाल जी, हुनका प्रति और ओहिठाम ओहि घटनामे सम्पूर्ण घटल घटनामे शहादत प्राप्त कयने सम्पूर्ण प्रति हमसब पहिले हार्दिक पहिले श्रद्धांजलि दिअ चाहै छी। और आतंकवाद केकरो हितकर नहि होइ छै और आतंकवाद अहाँके सम्पूर्ण विश्वसँ समाप्त होइ चाही, ई मैसेज हमसब घटनाके भर्त्सना करैत हुनका प्रति श्रद्धांजलिके लागि हमरा सबके एकटा कार्यक्रम रखले छी। और ई संस्था अहाँके एहिठाम और शहीद संजय चौधरी प्रतिष्ठान और नेपाल भारत खुला सीमा संवाद के संयुक्त आयोजन में भेल छै। हम संस्था के सेहो धन्यवाद दिअ चाहै छी। तऽ एहन एहन सेंसिटिव घटनाके एकटा कार्यक्रमके रूप देलखिन हेँ, ताहिके लागि हुनका धन्यवाद दै छी दुनू संस्थाके। अच्छा, की लगैए ई जे अपने सब कार्यक्रम कऽ रहल छियै, मोर्चा सब निकालि रहल छियै, ओहिसँ की प्रभाव पड़तै? देखियौ, प्रभाव स्वाभाविक से निकाले चाही, निकलहु चाही, किएकि अहाँके अखन अहाँके जे ई जे आतंकवादी हमला छै अहाँके जे सम्पूर्ण मानव जाति पर हमला छै, आ ई मानव जाति पर हमला छै आतंकवादी सबके। एहिमे सबसँ पहिले हमरा अहाँके देखल जाय, जब आतंकवादीके बात अबै छै तऽ पूरा विश्वमे आतंकवादीके पक्षमे लोक सब होइ छै। एके गो एहन देश छै जो पहिले अपन मिसाइल खाड़ कऽ लै छै, ओकरा बुझाइ छै जे हमरा देशे पर हमला करिए। ओहू चीजके हमरा अहाँके ध्यान राखय पड़त। आ हम तऽ नेपाल सरकारसँ रिक्वेस्ट करबै जे ओहन देश अगर सार्क राष्ट्रमे छै तऽ ओकरा सार्क राष्ट्रसँ पहिले बाइकाट करू, किएकि आतंकवादी हमलाके बात अबै छै तऽ ओ पहिले मिसाइल खाड़ कऽ लै छै। एहिके साथे साथे सबसँ पहिले हमर एगो नेपाली सेहो हुनका ओहिमे देहान्त भेल छथिन, लगायत ओ जे 26 कोइ जे देहान्त भेल छै सब गोटा प्रति मतलब जे हार्दिक श्रद्धांजलि करै छी। आ ई घटना कराबैवला पर एकदम खेद प्रकट करै छी जे एहन एहन घटना होइ छै। आ एकर कड़ा से कड़ा हरेक जगह से, हरेक निकाय से, हरेक जगह से एकर प्रतिकार होइ पड़लै। एकरा जीरो एकदम शून्य बराबरके वैल्यूएशनमे राखय पड़लै। आतंकवाद केकरो नहि होइ छै, न केकरो हित केलकै, न कभी करैवला छै अहाँके। आ एहिमे हम क्लियर कहब, एहिमे आतंकवाद मतलब आतंकवाद देशे पाकिस्तान छै, हमरा कहैमे कनिको अथी नहि लगैए। जब आतंकवादीके बात अबै छै तऽ पाकिस्तान मिसाइल खाड़ कऽ लै छै के लागि। आतंकवादके विरोधमे तऽ ओकरो एगो विज्ञप्ति निकाले चाही ने, विज्ञप्ति नहि निकालि कऽ ओ मिसाइले खाड़ कऽ दै छै जे आतंकवाद मतलब आब हमरे पर हमला हैत। एहिसँ क्लियर होइ छै आतंकवाद भनेको पाकिस्तान देश आतंकवादी छै, ओकरा सार्क राष्ट्रसँ सेहो निकालल जाउ। या नेपाल सरकारके अहाँके ओहिमे इनिशिएशन लिअ चाही, नेपालेके ओहिमे आगाँ भूमिका केलक तऽ नेपालियो मरल छै ओहिमे, नेपालके ओहिमे आगाँ कदम बढ़ाके आ सार्कसँ सेहो बाहर निकालै चाही। आ हम ही नहि, पूरा मतलब जे विश्वके लोक एहिमे अपन भूमिका हिसाबसँ जे जते पहुँचे एकरा सहयोग करे चाही, आतंकवादके खिलाफ एकजुट भऽ सब कोइके आगाँ लड़े चाही। ताहिसँ आइ हमसब ई मतलब जे अहाँके विरोध सभा करे जा रहल छी। अच्छा, ई घटनाके बाद भारतमे जेना 26 गोटेके हत्या कऽ देल गेलै, तऽ ओहिके बादसँ भारत सरकार कनि कड़ा कदम चललखिन पाकिस्तानके लेल, तऽ नेपालके की रिएक्शन छै? देखिए, एहिमे कि छै, हमरा तकके जे टाइपके एहि बेर घटना घटलैए, ई घटना पहिलेके आतंकवादी हमलामे भी बहुत ओहिठामके शहादत प्राप्त केले छै। ओहिठामके वीर जवान अहाँके सेना से लऽ कऽ सिविलियन सब भी गेल छै, लेकिन एहि बेरके घटना कुछ फर्क छै। एहिमे जात आओर धर्म पूछि पूछि कऽ यकीन कऽ कऽ एहिठामके हत्या कयल गेल छै। तऽ कोनो जात धर्मके प्रति मानि लियौ एहिठाम जे हत्या भऽ रहल छै, ई बहुत गलत बात छै। आओर एहिके लागि हमरा सबके वास्तवमे विश्वके एकटा अम्ब्रेलामे आबय पड़लै। ग्लोबल एज जखन चलि रहल छै, ग्लोबल हमरा तक एक भऽ कऽ जाहिमे नेपालके भी एहिमे अगुवाई लीही चाही। और हम आग्रह करै छी नेपाल सरकार से भी, हालाँकि हमरा सबके नेपाली भी एहिठाम शहादत ओहिठाम केलखिन गऽ, और नेपाल इंडिया से हुनका शहीद भी घोषणा करैत हम आग्रह करऽ चाहै छी, क्षतिपूर्ति भी मिले एहिमे हमरा सबके। और ओहिठाम अखनी तक सोशल मीडिया और ओहिठाम इंडियन मीडिया सबके न्यूजमे जे देख रहल छी, ओहिठाम जाहि तरीकाके ओहिठामके गवर्नमेंटके पाकिस्तान गवर्नमेंटके मिनिस्टर सबके जे ओहिठाम जे स्टेटमेंट आबि रहल छै, आर्मीके प्रमुखके जे हिसाबके मानि लिअ ओहिठामके पाकिस्तानके जे स्टेटमेंट आबि रहल छै। और अखन जे देखलियै मीडियामे तऽ खास करके हमास आ प्लस 2टा आतंकवादी संगठन जे बिल्कुले पाकिस्तानके पनाहमे छै, पाकिस्तानके अहाँके पृष्ठपोषणमे चलि रहल छै, ई आतंकवादके मान लिअ निर्मूल करऽके लागि हमरा सबके नेपाल भारत मात्र हमरा सबके विश्व एक भऽ कऽ आतंकवादके समाप्त होइ, एहिके लागि हमसब एक्टिव छी। और एहिमे हमरा सबके एहिठामके युवा, एहिठामके महिला, एहिठामके सम्पूर्ण साथ दऽ रहल छथिन। हमसब एक भऽ कऽ एहिठामके हमसब अगाडि बढ़ब, हम विश्वास दिलाबऽ चाहै छी। एकदम कड़ा प्रतिवाद होइ चाही, आतंकवाद एहि विश्वसँ निर्मूल होइ चाही। अच्छा, एहिमे खास कऽ कऽ कहबै तऽ हिन्दूके मारल गेल छै ने, तऽ हिन्दूके मारि कऽ हिन्दूसँ धर्म पूछि कऽ ओहिके बाद कलमा सेहो पढ़ायल गेलै, नहि पढ़ऽ एलै तिनका मारि देलकै, तऽ ई जातीय विभेद कते तक बढ़ेने छै ई घटना? जातीय विभेद नहि, अहाँके ई चरम मतलब मानवते पर हम नहि कहलियै, सनातनी पर आक्रमण छै। अहाँके पूरा जे सनातनी सब छै, ओहिके मुस्लिमके छोड़ि देलकै, कलमा पढ़ा देलकै। ओना तऽ हमरा मुस्लिम मतलब समुदाय प्रति नहि छै, लेकिन पाकिस्तानी सब जे छै ने ओ अहाँके दोसरके काउंटे नहि करै छै, दोसर धर्मके एगो अहाँके ओ मतलब जे अपना हिसाबसँ चलै छै आ मतलब हमरा अहाँ सबके मतलब जे काउंटे नहि करै छै, तऽ ओ स्वाभाविक छै अहाँके ओहि घटनासँ क्लियर बुझाइ छै ओहि मतलब टारगेट हिन्दू रहै, एकदम ओ क्लियर छै, टारगेट हिन्दू रहै। हिन्दूके मतलब जे पूछिके कपड़ा खोलाके मतलब जेहन जाहि तरीकासँ भेल ओकरा प्रमाणित कऽ के ओकरा गोली मारल गेल छै जे तू हिन्दू छै कहिके, तऽ ओहिके लागि मतलब सम्पूर्ण विश्वके एगो आर्मी कहबे कलक एगो छाताके नीचा आबिके छै, ओहिके साथे साथे जते सनातनी छै ओकरा सबके सेहो अखन समय छै एक जगह आबिके एके बेरमे एकरा समाप्त कऽ दिएके छै। एहि आतंकवादके जे छै से जड़ि से एकदम मतलब जे कहियो एकर नहि निकले ताहि हिसाबसँ प्रतिकारमे जाइके छै। जतऽसँ होइ नेपालसँ जहाँ जहाँसँ ओ सब कोइके होइ छै ततऽसँ चालू करू। हम तऽ कहबै नेपाल सरकारके अगर एहि लड़ाइमे गोरखाली सेना पठाबे पड़ै छै तऽ अहाँ पाछाँ नहि हटू, एहि लड़ाइके लागि गोरखाली सेनाके तैयारी राखू और भेजू अहाँके बॉर्डर पर जाहि साइड लड़ाइ होइ छै पाकिस्तान जरे ओतऽ पठाउ आ ओकरा मतलब जे आतंकवादके सखाब करैमे पूरा सहयोग करू, से हमर सबके विचार है। आब हमरा सबके संगमे संजय जी आ कृष्णा जी छथि, हुनको से हमसब बातचीत करब। की कहऽ चाहबै आइ के कार्यक्रमके विशेषमे? सबसे पहिले तऽ हम धन्यवाद देबै चाहबै आयोजक संजय चौधरी स्मृति प्रतिष्ठानके जे आयोजना कलकै। वास्तवमे जे घटना घटल छै ई बहुत ही दर्दनाक घटना छै और ई हमरा बुझाइए कि जाहि तरीकासँ हमला कयल गेल रहै आ ओ कतहु ने कतहु सुनियोजित तरीकासँ भेल छै। और सबसँ बड़का बात छै कि ओ धर्म पूछिके जे हत्या कयले छै ई कतहु ने कतहु ई एकदम मानवता विरोधी भी छै। और ई अहाँके जे छै धर्म के जे हमसब जे कहै छी कि एकटा जे हमसब मिलके जे रहै छलियै हिन्दू मुस्लिम सिख ईसाई सब, और जाहि तरीकासँ ई घटना भेलै बहुत ही गन्दा राजनीति कहियौ या फिर एकरा कहियौ कि एकटा बहुत ही क्रूर घटना है और एकरा जे है से नेपाल सरकार भी एकरा एकदम गंभीरतापूर्वक लेले छै और भारत सरकार भी एहिके विरुद्धमे अहाँके अपन लड़ाई जे है से ऑलरेडी कऽ लेले छै। मानू कि आइके डेटमे कतहु घूमे जा रहल छै, कतहु अथी कऽ रहल छै और ओहिठमन अहाँके कुछ आतंकवादी अबै छै, ओकर धर्म पूछै छै और गोली मारि दै छै, तऽ एहिसँ बड़का दुर्भाग्यपूर्ण की भऽ सकै छै। ताहि दुआरे ई आतंकवादके विरुद्धके जे है से एकटा जे है से विद्रोहे सभा है कहियो, एकरा जे श्रद्धांजलि सभा भी है और विद्रोह सभा भी है। ई आतंकवाद जे है से जते जल्दी भऽ सके खत्म कयल जाय। ओहूसँ बेसी अहाँके सेना प्रमुख, खास करके पाकिस्तानके जे सेना प्रमुख किछु दिन पहिले अहाँके जे हिन्दू सबके विरोधमे जाहि तरीकासँ अभिव्यक्ति देलकै ओहिके किछु दिनके बादे ई घटना घटल छै। तऽ एहि दुआरे एहिमे कतहु ने कतहु पाकिस्तानके जे छै से संलग्नता देखल गेलै। एहि दुआरे एहिपर नेपाल सरकार, भारत सरकार और विभिन्न निकाय एकरा गंभीरतापूर्वक लेके एहिपर जे है से जते जल्दी भऽ सकै छै कार्रवाई कयल जा सकै। अच्छा, अपने एहि घटनाके कोन रूपमे लऽ रहल छै? देखियौ, सबसँ पहिले तऽ आतंकवादके कोनो जात कोनो धर्म नहि होइ छै। दोसरमे की है कि ये सबसे पहिले निर्दोष व्यक्ति नेपालके नागरिक सुदीप लामिछाने अहाँके न्यौपाने, ओ अहाँके भ्रमणके क्रममे पाकिस्तान गेल रहलै। ओहिठाम अहाँके अब विभिन्न किसिमके टूरिस्ट सब अहाँके जम्मू कश्मीर जाइ छै होइन घुमैके लागि। तऽ अब ओ की है कि अहाँके लोकके पकड़ि कऽ ओकर धर्म पूछि कऽ जात पूछि कऽ ओकरा अहाँके हत्या जे ढङ्गसँ कयल गेल है ई अहाँके पूरे भर्त्सना लायक छै। ई अहाँके विश्व लेवल पर जते भी हिंदुत्व सब छै या इवेन बहुत मुस्लिमो कंट्रीके मुस्लिम समुदायके लोक सब छै, एहि आतंकवादके विरुद्धमे अहाँके अपना अपना जगह पर से आवाज उठा रहल छै। एहि देशमे मात्रे नहि, विदेशमे मात्रे नहि, संसार से आतंकवाद खत्म होबक चाही। आतंकवाद जे जाहि ढङ्गसँ अहाँके आतंकवादी सब अहाँके फैल रहल छै, ओकर साम्राज्य है, कतहु ने कतहु कोइ ओकरा प्रोटेक्शन करि रहल है। और एहि भीतरमे बहुत बड़ाके षड्यंत्र देखा पड़ि रहल है जे पाकिस्तान गवर्नमेंट एकर कतहु ने कतहु अहाँके संरक्षित करि रहल छै। चूँकि की है कि अहाँके ओहिठमनके अहाँके पाकिस्तानके सेनाके प्रमुख के कतहु ने कतहु अनसीन तरीकाके इन्वॉल्वमेंट देखा पड़ि रहल छै। ओना आब एकर तहकीकात एकर विभिन्न किसिमके इंटेलिजेंसी सब काम करि रहल छै, एहिपर देख रहल छै। यहाँके हमसब एहिके घोर निंदा करै छियै, घोर भर्त्सना करै छियै। और हरेक ठाउँमे हमरा बुझाइ नेपालके लगभग लगभग सम्पूर्ण मूल शहर सबमे अहाँके बेसीसँ बेसी अहाँके ई ढङ्गके कार्यक्रम अहाँके श्रद्धांजलि सभा लगायत अहाँके विरोध सभा सब अहाँके होबऽ जा रहल छै और होतै। अच्छा, ई घटना भेलाके बादसँ खास कऽ के बात करी नेपालमे एक गोटेके हत्या कए देल गेलै, तऽ नेपालमे केहन प्रभाव छै एकर? एना देखियौ, ई देखैमे एक गोटेके लागि रहल छै, लेकिन भऽ सकै छै कि काल्हिके डेटमे हमही अहाँके परिवारमे से केओ जाइ छी, काल्हि खुनी कतहु हत्या भऽ सकै छै। तऽ ई नेपाल एकदम गंभीरतापूर्वक लेले छै। एहिके विषयमे अहाँके नेपाल और भारतके जे है से कूटनीतिक हिसाबसँ भी छलफल सब भऽ रहल छै। वास्तविकमे नहि कि अपनो सबके नेपाल जे छै से अहाँके खुला बॉर्डर छै। एकटा तऽ अहाँके जे है से खुला बॉर्डरके चलते जे है से आतंकवादी सब जे है से नेपालके बॉर्डर सेहो प्रयोग अहाँके करै छै, एकटा मेजर। आ कश्मीरवला जे एरिया छै ओ तऽ अपन अपना जगह पर छै। नेपाल गवर्नमेंट भी एकरा एकदम सीरियस लेलै और खास करके नेपालके जनता बहुत ज़्यादा एहि विषयके सीरियसली लेलकै है और वहीके चलते आइ ई कार्यक्रम सब जे जनकपुरमे आयोजना कलकै संजय स्मृति प्रतिष्ठान जे है संजय चौधरी जी के, और हमरा लागि रहल है कि एहन कार्यक्रम से भी एकटा जे है से अवेयरनेस भी अहाँके जगै छै और एहन आतंकवादी गतिविधि भी अहाँके कम होतै, न्यून होतै और आतंकवादी गतिविधिमे लागल लोक सबके यथाशीघ्र जे है से तह लगाबैके काम नेपाल सरकार द्वारा भी होतै, से हमरा विश्वास है और एहिके मांग सेहो हमसब करै छी। अच्छा, एहि घटनासँ की सिखबाक भेटलै? की छै कि सबसँ पहिले तऽ हमरा सबके सतर्क रहबाक चाही होइन। आतंकवादी प्रवृत्तिके लोक सबके अगर कतहु बुझबै देखऽमे आबै छै तऽ ओहिठाम अहाँके सतर्क होबक चाही, लोकमे अवेयरनेस होबऽ पड़लै, सरकारके भी एहिपर एकदम गंभीर ध्यान देबऽ पड़लै। अहाँके खुला बॉर्डरवला बात सब आबि गेल छै जे खुला बॉर्डर छै, आबै जाबतके विभिन्न किसिमके बात छै। दोसरमे हमरा सबके सम्बन्ध एहिठाम अहाँके बेटी रोटी और रोजी रोटीके सम्बन्ध अहाँके भारत सङ्गे छै, तऽ हमर सबके भारत सङ्गे जाना आना रिलेशनके कारण, घूमऽके कारण, व्यवसायके कारण, व्यापारके कारण रहबे करै छै। तऽ एहिमे अहाँके की छै कि अहाँके आतंकवाद सब अहाँके विभिन्न किसिमके इंडियामे अहाँके एहन घटना सब कतेक चुकी करा चुकल छै। तऽ एहिपर अहाँके इंडियाके गवर्नमेंटके भी अहाँके नेपालके गवर्नमेंटके भी एकदम ध्यान आकर्षण होबक चाही और जड़िसँ आतंकवाद खत्म होबयवला प्लानिंगके साथ आतंकवादके खत्म करऽ पड़तै। न्याय दे। दर्शकबिन अपने सब देख सकै छी अखन हम सब जानकी मंदिर लगमे छी, जाहिठाम ई सब परिक्रमा कऽ रहल छथिन, पूरा घुमि कऽ आबि रहल छथिन। जे हिंदूके जे हत्या कऽ देल गेलै ओहिके लेल सब न्याय मांगि रहल छथिन, जे नारा छै हिनकर सबके से नारा लगा रहल छथिन। एहिके बादसँ ई सब जनक चौक जेथिन, जनक चौक गेलाके बाद ई सब हिनकर सबके जे कार्यक्रम छै, जे उद्देश्य छै से ओहिठाम जाकऽ करथिन। अपने सब देख सकै छी। ठीक है, ठीक है। आब हमरा सबके संगमे राजीव झा जी छथि। एखन हमसब जनक चौक पर छी, जते अपने सब हमर पृष्ठभूमिमे देख सकै छी सब गोटे एकदम नारा लगा रहल छथिन। एहिठमन नहियो नहियो हजारों के संख्यामे लोक सबके भीड़ जुटि गेल छै। ओहि विषयमे की कहै छथिन? एखने जे एहिठमन देखलियै सब पुतला जरायल गेलै, ई कथीके आक्रोश छै? ई पुलवामामे अहाँके हिन्दू सबके नाम पूछि कऽ, धर्म पूछि कऽ, कलमा पढ़ा कऽ जे हत्या कयल गेल रहै, ताहि दुआरे जे छै अहाँके एहिठाम जनकपुरमे मिथिला जे शान्तिके भूमि छै, एहिठाम जे छै शान्ति, प्रेम, सद्भाव, भाईचारा एहिठामके जे छै ई छै। ताहिठाम अहाँके नेपालोके जे छै एकटा आदमी सुदीप न्यौपानेके हत्या कऽ देल गेल रहै, तऽ नेपालीके हत्या कयल छै ओ न्याय पबै। और आतंककारी जे छै, जे आतंककारीके पृष्ठ पोषण करै छै पाकिस्तान या ओकर सेना प्रमुख, तकरा जे छै अहाँके कार्रवाई होइ, आतंककारीके जे छै अहाँके कार्रवाई कयल जाय, ओकरा जे छै अहाँके विश्वसँ आतंकवादके समूल नष्ट होइ, ताहिके शान्तिके कामना सहित एहिठाम जे छै से सब दिवंगतके आत्माके शान्ति भेटै, ताहिके लेल ई कार्यक्रमके आयोजन भेल छै। अच्छा, सब गोटे पाकिस्तान पर आरोप लगा रहल छै, एकर कारण की छै? एना छै जे अहाँके ओहिमे जे एकटा आतंकवादी पकड़ायल छै ओ जे छै से कहि रहल छै जे हमरा पाकिस्तान पठेने, हम पाकिस्तानसँ आयल छी। और जतऽ जतऽ बड़का बड़का अटैक भेलैए ततऽ ततऽ पाकिस्तान कनेक्शन देखाइ गेलैए। तऽ पाकिस्तान एकटा जे छै अहाँके विश्वमे आतंककारी देशके रूपमे देखल जा रहल छै। तऽ पूरा माने विश्वके जे छै एकरा आतंककारी देशके माने आतंककारी देश घोषणा करक चाही और एकरा जे छै जहाँ पर एकरा पर कार्रवाई करक चाही, नहि तऽ एकरा जे छै सुधरक चाही। तत्काल जे छै पाकिस्तानके जे अहाँके अपना जनरलके पदसँ मुक्त कराके एकरा थुनामे राखक चाही। अच्छा, एहि घटनाके बाद समाजमे केहन प्रभाव पड़लै, खास कऽ के हिन्दू पर? अहाँके ई मात्र जे छै हिन्दू पर आक्रमण नहि छै, ई मानव सभ्यता पर आक्रमण छै। ई जे छै अहाँके सम्पूर्ण देश पर छै, सम्पूर्ण जे छै भावना पर जे छै माने जे छै अहाँके घटना भेल छै, भावना पर जे छै के आहत भेल छै। ई सारा मानव जाति जे छै एहिसँ अहाँके जे छै दुखी भेल छै और एकरा जे छै विरुद्धमे छै। अच्छा, एहन एहन कार्यक्रमसँ की हेतै? ई अहाँके एहन एहन कार्यक्रमसँ आतंकवादीके मनोबल घटतै और आतंकवादके जे छै अहाँके प्रश्रय देबऽवलाके सेहो मनोबल घटतै और लोकमे मनोबल घटतै जे हमरा साथे देश अइ, हमरा साथे देशके जनता अइ। और कोनो भी देशमे कोनो भी जगह पर केओ मरै छै तऽ विश्व ओकरा लेल शोक मनबै छै, विश्व ओकरा लेल प्रोटेक्शन करै छै। एहिठाम हम वृद्ध महिला संगे संगे युवा सबके सेहो देख रहल छी। एहिठाम हुनको सबके सहभागिता छै, हुनको सब तैं हमसब आइ हुनको सबसँ बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? हमर नाम किशन साह भेलै। अपने सबके एहिठाम भीड़ किया देखल जा रहल छै? भीड़ भीड़ नहि कहल जा सकै, ई हिन्दू युवाके आक्रोश कहल जा सकै। कतहु ने कतहु हम लोग एहन समाजमे जी रहल छी जे काल्हि आइ से 5 दिन 1 हफ्ता पहिले कश्मीरमे जे घटना भेलै ओ हिन्दूके एगो टारगेट कऽ के, एगो हिन्दूके कथीके कलमा पढ़ाके हिन्दू पूछिके कोन जाति विशेष पूछिके आतंकवादी सब गोली मारनाइ हिन्दूके ई कतहु ने कतहु तऽ अपराध आ ई जघन्य अपराध है जे हिन्दू एगो हिन्दू विशेषके टारगेट करनाइ मारनाइ हमरा हिन्दू पर तऽ आँच आबयवला बात है, हमरा हिन्दूके तऽ सखाप करऽवला विषय आयल। ई हिन्दू कहिया जगतै तक? तऽ हम हमर भाइ सब हमर साथी भाइ सब एकेटा ओकर से कहना भैया कतहु ने कतहु हम तो सखाप तऽ नहि भऽ जेबै कि ई हमर तोर समाज तऽ सखाप नहि भऽ जेतै कि? हम सब एकेटा कहनामे हमर सबके सब हम ककरो व्यक्ति विशेष कोनो देश विशेषके हमसब विरोध नहि कऽ रहल छी। हमसब एगो हिन्दूके जगाबऽ और हिन्दूके रक्षा केना होतै, हम भाइ सब हमसब जे बढ़िके अगाडि हमसब केना संगठित भऽ के आ हिन्दूके सुरक्षित करबै से ओहिके लऽ के हमसब आन्दोलन विरोध प्रदर्शन करायल छी। जे अहाँके हमसब जनकपुरके युवा और भाइ बहुत ठाम विशेष ठाउँ ठाउँके भाइ सब है, हमसब एकेटा कहबै हमर सबके हिन्दूके रक्षा होइ चाही और हिन्दू सबके जागि के संगठित भऽ के हिन्दूके केना रक्षा होतै से ओहिपर पहल करल जाय चाही और हिन्दूके रक्षा होइ पड़लै, हम एतने कहऽ चाहब। अच्छा, एहिठाम देख रहल छी कि पाकिस्तान सरकार कहि के पुतला जरायल गेलै, ओहि विषयमे की कहऽ चाहबै? ओहि विषयमे अपने बहुते ओहि विषयमे कथी कहै चाहै छी जे अभी तक ले अपन सरकार जे छै ने से कोनो एक्शन नहि लेलकै। हर देशके सरकार कुछो न कुछो कुछो न कुछो केलकै यऽ, लेकिन अपन नेपालके एगो युवा ने ओहि जाके टूरिस्ट ठाउँ पे जाके ने ओकरा मारि देलकै ग। अपन सरकार कुछ नहि कऽ रहल है, ताहिके लागी हमरा सबके ई संगठन चलाए छोट एगो छोट ई पुतला जराबै कोनो बड़का बात नहि छलै, लेकिन आइ एगो छोट बात लऽ के ने एते बड़का भऽ गेलै। अच्छा, भारत सरकार जे एक्शन लेने छै ओ एक्शन केहन लागल? ओ एक्शन नीमन छै और एहिसँ कनिका बेसी होइके चाही। ओ एक्शन जे है ने से बढ़िआँ है, अपन अपन लागल है, लेकिन एहिसँ नीमन हमरो ई अपने सबके जे सरकार छै ने एकरो सबके हल्का सपोर्ट करैके चाही ओकरा, लेकिन ये कुछ नहि सपोर्ट देख रहल छियै। अच्छा, ई घटनाके बाद समाजमे केहन प्रभाव पड़ल छै? समाजमे कथी प्रभाव पड़तै सुनू करियो। समाजमे प्रभाव इएह पड़तै कि अपनेके ई सब जते हिन्दू है पाकिस्तानमे तऽ अपने मने तऽ सब नहि गेल छै, ओ तऽ बोलायल गेल छै, अनुमति बिना तऽ प्रवेश नहि भेल छै, बोलायल गेल छै, हिन्दूके मारल गेल छै। तऽ उहे इतने कहऽ चाहबै हिन्दू सबके कि नहि जाउ ओहिए, अगर जाइ छी तऽ पाकिस्तानी सरकार जे है से ओ अपन सुरक्षा दै, एक नम्बर बात। हमसब इतने करऽ चाहली कि पाकिस्तानके जे सरकार छै ओ हमरा सबके लागि, चाहे नेपालके सरकार है भारतके सरकार है, हमरा सबके मात्रे न्याय चाही सुदीपके लेल और कुछ नहीं, या हिन्दू सबके लेल। जे हिन्दू सब काल्हिके दिनमे फेर जाए तऽ फेर नहि ओकरा गोली हानि दै है ना, फेर ओ चीज नहीं होय, उहे बात है और कुछ नहीं। काल्हिके दिनमे हमरा सबके कोनो घटना नहि होय। आइ हमर संदीप दाइ गेलै भारत, काल्हिके दिनमे हमसब जेबै हमरा सब पर बात होतै, तऽ हमरा सब पर बात नहि आबऽ चाही, दोसर थर्ड पर्सन पर नहि बात आबऽ चाही। हमर सबके रहि गेलै बात नेपाल सरकारके, हमरा सबके लागि नेपाल सरकार कुछो नहि करि रहल है, ताहि दुआरे हमसब आँगनमे बैठल छी। अच्छा, अहाँ सब केकर आरोप दऽ रहल छियै? आरोप हमसब तऽ ओ पाकिस्तानी सरकारके, पाकिस्तानी चीफ सेंटरके कहबी ने। हमरा सबके तऽ नेपालमे ई घटना नहि भेलै, पाकिस्तानके बॉर्डर पर भेलै। बात रहि गेलै ओ जातिके विरोधी लऽ कऽ हमरा सबके गोली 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 गट्टा सब लऽ कऽ मारलकै, ओ आतंकवादी है ना, ओकर सेनो नहीं मारने, आतंकवादी मारने। तो अपन आदमीके अपना सुरक्षितमे रखो, हमसब अपना आदमीके अपना सुरक्षितमे रखबै है ना। रहि गेलै ओ टूरिस्ट ठाउँ, तऽ टूरिस्ट ठाउँ नहि बनबो कोहन, ऐसन में हमसब नहीं जाबी ना घूमबऽ। ओ टूरिस्ट ठाउँ तऽ टूरिस्ट ठाउँ जकाँ रखो, सुरक्षा रखो, सुरक्षाकर्मी रखो। जब सुरक्षाकर्मी न है बॉर्डर पर तऽ हमसब केना जेबै? काल्हिके दिनमे हमरा सब पर बात होतै तऽ नेपाल सरकार कोनो पहल नहि लऽ रहल है। ऐसा सुदीप दाइ मरलै, काल्हिमे हमरो सब पर घटना हेतै ने, ताहि दुआरे हम इएह कहऽ चाहै छियै हमरा सबके सुरक्षा दो, सुरक्षाकर्मी करब, ताहिके बाद हमसब अगाडि पहलमे बढ़बै, उहे कहऽ लागि अते धन्यवाद हम देब। अच्छा, नेपाल सरकार से की मांग छै घटना के लेल? हमसब नेपाल सरकार से ई मांग करऽ चाहि रहल छी कि अहाँ सब भारत सरकार जोड़े मिलके है ना और विश्व से सब देश से अहाँ सब आग्रह करके मिलके आतंकवाद के विश्व से जड़ से उखाड़ के फेंके के लेल हमसब जोरदार मांग कर रहल छी कि आबे वाला समय में ओहन घटना फेर नहीं दोहरा, हिंदू नहीं कोनो मानवता के हत्या नहीं हो, से बात हम नेपाल सरकार से कह चाहै छी। हिंदू के साथ साथ मानवता के रक्षा हो पड़लै, हिंदू के हत्या के साथ साथ मानवता के हत्या नहीं हो पड़लै। आतंकवाद के न जात होइ छै, न धर्म होइ छै, न मजहब होइ छै। ओ जे घटना भेलैए से बहुत दुखनी भेलैए। ओ जे धर्म पूछि पूछि के जे गोली मारलकैए, बहुत बहुत गंदा संदेश गेलैए। अच्छा, की लगै अपने सब जे नारा लगा रहल छियै, जे आंदोलन कर रहल छियै न्याय देबऽके लेल, एहिसँ की प्रभाव पड़तै? हँ, हमसब नेपाल सरकारके दबाव दऽ रहल छियै कि अहाँ सब चुप लागिके नहि बैठू, अहाँ सब नहि सकै छी अपने से भारत सरकार जोड़े कोऑर्डिनेट करू, विश्व सामू जाउ, यूएन जाउ, मानवाधिकार जाउ, जहाँ हो तहाँ जाउ, अहाँ सब डेलीगेट जाउ और आतंकवाद के विरुद्ध में सब मिल के आतंकवाद के जड़ से उखाड़ू, विश्व से समाप्त करू आतंकवाद के और मानवता के रक्षा करू, मानवता के स्थापना करू। एहि घटना के बाद की सीखऽ के लेल भेटल छै? एहि घटना से ई सीखऽ के मिल रहल छै कि हम कतहु जाइ छी तऽ कनिक अपना संयमता अपनाउ, देखू, संदिग्ध छै तऽ इन्फॉर्म करू और अनजान जगहमे जाइ छी तऽ कनिक हम अहाँ ओहिके बारेमे बुझिके जाउ। ओ हमरा अहाँके बुझल है काश्मीर ऑलरेडी ओ टेररिस्ट जोन है, हमसब कहै छी ओकरा टेररिस्ट जोन है, ओतऽ हमसब तऽ कहै छी शब्दो नहि जाउ। विभिन्न गोटे से बातचीत केने छलहुँ हँ, ओहो सब कहलखिन कि की कारणसँ हमसब एतू जे ई मोर्चा निकालि रहल छी, जे एहिठाम हमसब आंदोलन कऽ रहल छी, से सब कारण कहलखिन। एहिमे किछुए देर पहिले अपने सब देखलियै कि एहिठाम पुतला सेहो जरायल गेलै, ओहिके बाद जतेक भी ई सब देख रहल छियै सब फाटल चिटल छै, सब ई सब जनताके आक्रोश छै जे आतंकवादी सब जनता पर जे अन्याय कहियो ओ सब केने छै, ओहो धर्म पूछि पूछि कऽ अपने सब देख सकै छी। एहिठाम सब गोटे जमा भऽ चुकल छथिन, आगूके जे कार्यक्रम छै ओहो सब कहीं आगू बढ़त। एहि क्रममे हमसब बातचीतके क्रम एहिठाम समाप्त करै छी।